भाग जान लऽ कऽ, भाग गोदना वाली जान लऽ कऽ, नहि तऽ जान नहि बचतौ। खाली कोइ देखै नहि, चुप ना रे। एकटा काज रहै छै घरमे, हँ, एकटा करै छी तऽ एकटा बिसरि जाइ छी, एकटा करै छी तऽ दोसर बिसरि जाइ छी। की करी? की कहाँ गेलियै? देखियौ, अभी झाड़ुए मारि रहल है। की कनि बौआ के लिए ने कनि करियै? चौक दिस से घुमि के आबै छी। बाप रे बाप, एकरा तऽ की भऽ गेलै कि जो खेलहु ला दै छी खेलौना तेलौना। पहिने खेलै छलै आ की जानी कक्कर डीठ मुठ तेना लागि पजिए गेलै नहि, जेना छोड़बे नहि करे। बाप महतारी के धिया पुता नहि पजियतै तऽ ककरा पजियतै? नहि ये, हम आब आदत जे पड़ि जेतै, फेर हम काम काज पर चलि जेबै, केना रहतै? कहलियै, अरे काल देखलियै टोलमे नटिनिया बौआइत रहै। गाँववाली काकी के जेठकी पुतोह के देखलियै गोदना गोदलकै एतऽ एतऽ। ओ, हमरो मन होय, आब लेकिन देख। पुछले नहि जाइ ने अहाँ से, ताहि दुआरे हम नहि गोदैलियै। तऽ देखाउस ले जाइ है आँय? ये गोदना उदना नहि गोदबे के चाही, ओहिसे शरीर में खराबी पहुँचे है, बुझलियै कि नहि? बक, अहाँके तऽ अहिना रहै। कहै छी लोग बूढ़ पुरान कि गोदना जे गोदाबै छै औरत, तखन छी करेजा पर आ ई लुलुआ पर जे गोदा लै छै ने, तऽ मरला बाद माय से भेंट होइ छै ऊपर। हाँ, तऽ कोन के नहि कोन चाहतै? किताब में लिखल है? ये पहिले के जमाना में लोग गोदबै छै, आब कोई गोदाबै है आँय? हमरा मन या सब गोदाबिते छी, हमरा मन या तऽ हम नहि गोदा सकै छी। हमरा मन है नहि गोदाबी। बक, आ नहि गोदेबै से अखनो कहि दै छी। गोदाबै। एते गोदना वाली कुछ ऐसे गौ पहिने हम गोदे वाली। कहै छी जे कुमारे में गोदा नहि रही, लेकिन कुमार में माय कहलकै जे जइहे सासु। कतऽ गेल छलक? कतऽ गेल छलै? बुझै छै बच्चा कोने लगे तऽ रभ कनि खाना उना बनेतै। दौड़ लेलियै हँ, लेकिन कम अहीं जकाँ बैसल नहि रहै छथिन, एम्हर ओम्हर टंडैली आ नहि देख करै पुतोहु छथिन। के एगो हुनका- जिद ठनल कह। कथी के जीत? कहे गोदना गोदा। अरे बा, कहली बाबू, कल नटिनिया गाँव में बौआइत रहै तऽ देखलियै टोल में दू चारि गो मौगी गोदबलकै, तऽ हमरो मन होइए। अरे वो आब वो युग नहीं है गोदना के, आब लोग नहीं गोदबे है, शरीर खराब हो जाए, घाव हो वएह जाए। बात हम मना केलियन कि गोदना उदना नहि गोदबे दुबे के है। देखाउस अगल बगल में करते ना, देखाउस कर। एते लोग गोदाबै छै तऽ ओ सब बुड़बक छी। ए भगवान, हाथ ओना हेतु एते सुंदर छी आ उ सुंदर पर जे अहाँ करी के बाद दाग लगबा, अच्छा लगतै? लोग कोनो अगर ना, कहै छै शौक लोग करे कि ना तऽ काम काज के जे शौक औरत करे। गोदना गोदाबै बुझलियै? छै ने, ओ मरै छै तऽ मरला के बाद ओकरा घर के लोग सब भेंट होइ छै। अच्छा, नहि, घर के लोग आ पैठ ओना होय। मरबै तऽ नहि भेंट होतै, बाप दादा से भेंट करे जेता। ई सब कहावत है, उ सब एहन बात नहीं है। ओ पहिले कहाँ दुनू लोग गोदबै छलै, गाय माय गोदेने छलै कि नहि? ओहि जमाना में। आ आब ई सोचे कि हमहूँ। हाँ, तऽ माय गेल होथिन ऊपर तऽ हुनका भेंट भेल होतै, हुनकर माय ओ। ओकरे से अहूँ भेंट करब? हाँ। जबरदस्ती वाला बात कर। जबरदस्ती के में कोन बात छै? औरत के एकटा उहो सिंगारे होइ छै। देखै छौ? हमरा गोदाबे के सब रहे झपायल हो, कोई सिंगार नहीं रहे। नहीं, गोद- सिंगार गोद- में लोग गोद- सोना गोदना। चांदी सिंगार रहे कि गोदना सिंगार रहे? सएह ने। हैं? लियो बौआ के लियो। गोदाइए लेबै तऽ की भऽ जेतै? ए भगवान, आ आब नहिए गोदेबै तऽ की भऽ जेतै? जब बुझै छियै कि अहाँके ससुरो कहि रहल है, हमहूँ कहि रहल छी, तऽ मतलब सहयोग के ने भेलू। हमर शौक सादा तऽ तैये चलि गेली जहिया जो, घर बौआ के लियो। देखै छियै कनि काम काज हम, बुझल है? हाँ, देखऽ, चल। आ जबरदस्ती आ फेर गोदे के अगर नाम हम सुनली तऽ फेर जे ने से भऽ जाय। हमहूँ कोनो खेत तरफ जाइ छी। लऽ लऽ हमरा बच्चा के खाना बनेतै। हँ, ल। बाप रे बाप, कखन जेबै खेत पर? ए काकी। की भेल बौआ यौ? अहें के खोजै छी, कई दिन से अहाँ मिले नहि छी आँय। एगो चीज कहू, कए दिनसँ नहि मिलै छै? हम जखन जाइ छियै साँझ भिनसर दुपहर, तऽ अहाँके एतबे काम यऽ से पहिले हरदम टोकनाइ, काला बिल्ली जकाँ जे रास्ता कटै छै से किया माने ने अहाँ हम करै काला छियै? बिल्ली छियै ने, काला बिल्ली जाके आँय? तऽ की भऽ गेल अहाँके? अहाँके पैसा देबै कि नहि देबै? पैसा रोज रोज मंगबै तऽ पैसा देनाइ होइ छै? आँय, ओ सब चीजके सीमा छै ने यौ। आँय, तऽ जब विदेशी अहाँ मे मिलबे सारा नहि करै चलै छी तऽ कहाँ से हम आँय? पैसा मांगब आँय? मिलबे नहि करै छी, हम कतऽ विदेश चलि गेल छियै कि परदेश चलि गेल छियै, से कहू ने पहिले। जब भी आँय? जाइ छी अहाँके घरे तऽ जब अहाँ भी जाइ रहबे छी नहि करै छी, घरे। भागि जाइ छी हमरा नाम सुनि भागि दै छियै। एगो अहीं एहन छियै कि आओर दुनिया मे केओ छै, से कहू ने पहिले। अभी आँय? पैसा- सबके सब समाज मे पैसा लै छै, कहीं के एगो पैसा लेने छी? अहाँ नहि हमर पैसा लेने रही तऽ हम कहाँ एना केलहुँ? हाँ तऽ दे देलहुँ ना। आँय? आँय? दे देलहुँ पैसा तऽ हम नहि देब अहाँके? जब ककर एक खा कऽ पचा जब लेलियै एक हन? बोली पर अहाँके पैसा देलू तऽ हमरो पैसा दियौ, हमरा पैसा के काम है अभी, हमरा खेती जोतबे के पैसा नहीं है। अहाँ से सुनू, अहाँ से हम सूद नहि लेने रही, हमरा से अहाँ सूद लऽ रहल छी, ब्याज लऽ रहल छी, तऽ जाहि दिन हैत ताहि दिन सधा देब। हमरा ने घाटा यऽ, अहीं के ने नफा यऽ? हमरा नहीं आँय? चाहिए वैसा नाफा, हमरा हमरा खेती नहि में चाही काम है, वैसा हमरा पैसा नाफा। के जरूरी है, पैसा दियौ। अच्छा, कहाँ से दियौ? नहि दियौ, नहि छै एखन। कथी नहि अहाँ देबै? अहाँ जे कहबै से कऽ लेबै हम। आँय, अहाँके जुत चलतै कि हमर जुत चलतै? कोई आँय? हम नहीं सुनै पैसा छी, लै हमरा वाला पैसा बहुत दियौ, प्यार पैसा से दियौ। पैसा लै छै, पैसा दिअ, पैसा दिअ। जब भी जखन जाइ छी तखन। घरे, जब भी जाइ छी तऽ गायब रहै छी। हाँ, की नौटंकी है? कथी गायब रहै छियै? अहाँके से डर होइया हमरा? जब जब हम हम जे- रहै छियै? जब हम आँय, पैसा लै नैहर छी- गेल छलियै, हम नहि छलियै घर पर। हाँ, नैहर सब हाँ, माने हर महीना बियाह नैहरे जाइ छलै, छी। तऽ जेबै ने नैहरा? नैहरा पैसा के ससुरा डर से लगबे भाग करतै। जाइ छियै नैहरा, आँय? कहै छै कि बियाह है, शादी है ने। बियाह है, शादी है करै छै। जब हम जे पैसा लेने छलहुँ तऽ केना आबै छलै दऽ दौड़ के घर पर बेज्जत करेला? बेज्जत करे तऽ हमहूँ अहाँ ने तऽ बेज्जत करब, कऽ देने रही। हम कहियो ने बेज्जत केलहुँ, बुझलियै? झूठ बजै छी हाँ, खाली। हम झूठ बोलै छी, नहि, झूठ बाजब तऽ मुँह हमर पर बहू से झगड़ा करै बुझलियै? छलियै? बहू से झगड़ा करै छलियै तऽ बहू नहि ने छलै तऽ नहि कहितो पाइ दै लए। आ, देखो, एखन हम केना ज्यादा देखै छियै हल्ला हरदम अथी हल्ला करै चिल्ला छियै? नहि करब। हमर सूद मन से पैसा दे दियौ, नहि तऽ जे से से कऽ देब हम। नहि देब पैसा, बुझलियै? हम जाइ छी डॉक्टर, हमरा अपने तबियत खराब। ओ तऽ अभी मिल गेलियै अहाँ तब टोकलू हँ, 4-5 दिन से खोजि रहल छै अहाँके। नहि देब तऽ नहि देब कहलहुँ, बुझलियै? एना कथी नहि करब देबै? तऽ नहि देब पैसा माने किया फोकट के देब? पैसा लगेने छियै? आँय? आँय? फोकट के पैसा लगेने छियै? हम फोकट के पाइ लऽ कऽ जखने देने कहै छलै रहियै। बौआ ये आँय? पैसा दू ना, हमरा काम पैसा है। दू ना, अभी अपना पैसा जे मांगै आयल छी तऽ रहैया हाँ। हमरा कियो नहि दैया तखन बड़ नीक ने। केओ नहि अपना दैया। घरवाली के हरदम सब कुछ सम्हारे छियनि से बड़ नीक, आ हमरा देलखिन एक दिन तऽ पूरा गाम तीर तार भऽ गेलै। कथी ती तार? पैसा मांगे छी, कोनो कर्जा नहि मांगे छी अहाँ से, आँय? इज्जत से मांगब, प्यार से मांगब तऽ देबै। हरदम एना रास्ता पेड़ा टोकब तऽ एक रुपैआ तऽ नहि मिलबै देबै। अहाँ जे करे के यऽ से करू। मिलबै अहाँ रास्ता पैरा में आ टोकब घर पर, आँय? आ घर पर हम अखन घरे पर जेबै कि कतऽ विदेश में जेबै? अहाँ घर पर नहि आबि सकै छलियै? देखो सूद मन चारू तरफ लोक सुनै छै, केहन कहै हम पाइ लेने बेइज्जत है। नहि करब, हम पैसा दे बेइज्जत दियौ। नहि हम करब। कला टोकब अहाँके, आँय? नहि देब हम, बुझलियै? पैसा ले ले के खा के पका पचा दे है। पैसा ले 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 के करे है खाली। पचा के कथी पचा लेलहुँ हन? एते के लेलियै से देबे नहि केलियै। हिनकर पाइ लऽ कऽ हाँ, दौड़ै छै। तऽ- नहि देब, नहि देब, नहि तऽ देब, कोइ बुझलियै? नहि देत आब, कोइ नहि देत हाँ, पैसा। के नहि देत? हमरा सब नहि तऽ देत। पंचायत एहन बैठाबू, हमरा व्यवहार पैसा दे बनेने दियौ। छियै, हाँ। पंचायत बैठाबै। सब पैसा ले लेके पचा ले है। चलो भैया हो। की भेल बुआ, बड़ा भन भना जाइ छै? की कहे, मूड ऑफ हो गेलै। कथी? अरे अंगूरी काकी नहीं है? हाँ। 6 महीना पहले है हम पैसा देने छले। आइ काल आइ काल खाली जब भी पैसा मांगे जाइ छी तक गायब हो जाए है। टाइम दे दे है आ नहिरा भागि जाए है, कहीं बहिन हियाँ भागि जाए। ओहन आदमी के तऽ दही के नहि चाही पहिला बात। हमरा नहीं मालूम चले। हमहूँ एक बेर पैसा लेने छलियै ओकरासँ तब बेज्जत करै छलै तऽ हम लौटा देलियै। तऽ एक बेर हमरो मंगलकै, कहलकै मजबूरी है, कुछ जरूरी है, तऽ देलियै पैसा। आब लटकै ने है। ई तऽ गलत बात है। इहो कोई बात होलै? नहि। एना में कोई देतै ओकरा पैसा? आ देबो नहि करे है कोई, तोरे एहन आदमी छलै जे दऽ देलकै। ओ तऽ हम नहि बुझै छली ना। अभी जे मिललै है रास्ता पे तऽ कहै कि काला बिल्ली जाके काटि देलक हमर रास्ता। ए, ई कोई बात जे नहि भेलै? से कऽ देब, आँय, काम खराब होतै हमर। माने हम एते नहि, तऽ अथी ओकरा छियै। घर पर आराम से जाके कही कि हमर पैसा एना एना जरूरी है हमरा, झूठे के कही कि हमरा बाबू के तबियत खराब तऽ है। घर पर हम केना जइयै? जब ये जाइ छियै पैसा मांगे तऽ 1 घंटा पहिले है गायब हो जाए, तऽ कहाँ से मिलतै? ओ, मतलब दिमाग लगा ले कि दिमाग इएह लगाए काटि ने। ने तऽ ई पैसा बुराबे के चक्कर में है ना, आँय? बुरेते किया? गांव समाज के लोग है, एना एना नहीं होय वाला है। बुरा कहीं सके है, देबे टा करते। वएह पर होते कि कनी दिमाग लगावे पड़ते। एक तऽ कि केना मजबूरी में हमरा ओकरा पैसा देलियै, अखन कोन हमरा पैसा के हाँ, तऽ खजाना है? कर्जा ले वाला के ओनाहिते मजबूरी रहे, जब लेला भऽ जाए ना तऽ मजबूरी खत्म, आ कर्जा वाला के मजबूरी रहबो करे तऽ नहीं आ देबे। तू देखबे करे छ कि हमरा कते अभी दिक्कत चल रहा है। हम कोनो तऽ पैसा नहीं लगबै छी कर्जा पर। ओनाहिते आँय? वही। खेती में हमरा पैसा के जरूरी है, तब पैसा मांगली तऽ उनटल हमरे बेइज्जत कर देलक, आँय? नहीं, ई गलत है। तऽ गलत हम कहि देलियै कि हम पंचायत बैठाबा, तऽ हम पंचायत बैठाबा तऽ तू सब अइया। है। ठीक है, ओहिमे तऽ बढ़िया बात कि पंचायत बैठते तऽ आबे में हाँ, तऽ कोई हमर दिक्कत नहीं। हमर जे पैसा दिला दिअ उचित ना। होतै सएह ने कहबै। भऽ जेतै जोगाड़, लेकिन वएह है कि ओकरा टाइम दऽ के, आ ओकर तऽ घरवाला हियाँ नहीं है। आ घरवाला यहाँ नहीं है। कोई बात खेल खेला रहल है हमरा, बहुत नौटंकी चल रहल है। नहीं, नौटंकी नहीं चलते। गांव समाज में सब एके जगह फेर रही के तो देबे टा करते पैसा। हाँ, तऽ मिल गेलै दोसर तऽ गांव के कहि रहते देलियै। कहीं के आ रहते तऽ जाइ अलग छियै बात छै। दू चारि गो लोग के चाचा सबके कहि देबै आ मुखिया सरपंच के हमर कहबै। बड़का चाचा सेहो के दियौ, ओकरो हाँ कहि तऽ दियौ। हाँ, जा छु चचो के कहि देबै आ मुखिया सरपंच के कहि देबै। ठीक, ठीक। बहुत ही नौटंकी चल रहा है। हाँ, बदला चुकाइए लेबै हम। लोग एहन झगड़ा केलकै हन, समय एके रंग नहि रहि जाइ है, अंगनोमे नहि छै। कतऽ गेलै लाली? लाली! ए, दीदी, गोर लगै छी। बैठा तू। खुश रहू, ठीक छी? हँ, नीके छी। बैठा तै पर। ई नीक छथिन? नीक छी कनिया, तहन ने एलहुँ हन। से पहिले कहू, भऽ गेलै खाना पीना? खाना भेलै या नहि, बनेलियै अखने, लेकिन खेलियै कहाँ अभी। अभी हमर ससुरो नहि खेलखिन। अच्छा, काल्हि बौआ सब नहि खेलखिन हँ, तऽ केना अपने खा लेबै? होइ छै, बुझलियै? हे, की कहू, ई फुचका नहि छै, एकर हमरासँ 75 बेर पैसा लेलकै। लेन देन सबसँ सब करै छै। सबके दुनिया करै छै। वएह ने। लेन देन, तऽ दुनिया की करै करबै? छै। आ ओ जे पैसा लेलियै से की कहै छै, कनि दिक्कत छै घरमे। कएटा तऽ नोते लगनके टाइम छै, कएटा नोते पूरा जाइ छै, एहि दुआरे एकर पाइ लऽ कऽ नहि देलियै हन। से की कहू, मने दुपहर साँझ भिनसर जेना एकरा भरोसा नहि होइ छै जे हमर पैसा टोकैत देत। रहै छै। हरदम टोकै छै की कहू कनिया तऽ ओकरा दिमाग सोचे के खराब। चाही जे पाइ नेने रहै छै कर्जा ओकरा अपने टेंशन रहै छै वएह ने कि किम्हर से आबे जे हम ओकरा दऽ के छुटकारा पाबी। छुटका जे हमरा नहि टोकत नहि टोकत आँय? हमरा से पहिले कहू वएह ने के चाहै छै कि हम दुनिया के कर्जा लऽ के ऊपर जाइ जे हमरा के स्वर्ग में वास नहि होय वएह ने आँय? आँय ओकर लऽ कऽ हम जे मानि लिअ हम 5000 रुपैआ ओकर लैए लेबै आ खा लेबै से हम राजा बनि राजा जेबै आ ओ भिखार आ बनि भिखार भऽ जेतै। जेतै ओकरा एहनो आरो कहीं भगवान भेलै। देतै हमही भिखार भऽ जायब से पहिले कहू आ से हरदम लड़ाइ करै है आब की कहू हमरा तऽ कोन पाप चढ़ल जे हम एकर पाइ लऽ लेलियै मजबूरिये दीदी बुझलियै? कोनो लै छै ककरो से बिना कहै छै जरूरी के कोनो लेलकै सुख से कोनो कर्जा उठबै छै वएह ने दुखे से ने कोइ उठबै छै लेकिन एतने छै कि बड़का छोटका सब बड़का तारो बड़का जकाँ उठबै छै आँय? जकरा जे जरूरी छै कर्जा लेबे देबे आ ओहे सूद देबै कनिया आ तखन एना करै छै से कहू भरोसा नहि ने होइ छै आँय? दीदी अखन के समय में लोग जे बुरा ब्याज लै छै जोड़ि कऽ पाइ लेतै आ तकर पाइ बुरा बाद लै ओ छै एना ने ताहि करै दुआरे आब छै। एकटा बुरा लेलकै तऽ सब पर चाँक रहै छै लोग लगेने कि एहन कि ओहो लेने है तऽ हमरा पाइ बुरा लेबै एहनो कतौ भेलै हन दुनियामे सब एके रंग जे भऽ जेतै तहन तऽ दुनिया चलबे नहि करतै से पहिले कहू आखिर विश्वास नहि छै तऽ केना आदमी टिकल छै वएह ने विश्वासे ऊपर की ने कहलियै ने से कहू हिनका टोल में ओहि दिन देखलियै नटिनिया बौआ आइत रहै सबके देखलियै गोदना गोदा आधार कार्ड सुधार कऽ के जे अबैत रहियै अच्छा तऽ देखलियै बड़ा मोन भेल गोदना गोदाबैके मर्दबा के कहली कि जे गोदना गोदाबे के मोन होइए तते चमकऽ लगलै तते चमकलै ओहिमे बुढ़बो चलि अलै हैं आ बुढ़बो के जे कहली कहली एक बेर हँ कहबा लै छियै आबिते जइते रहै छी नटिनिया गोदा लितियै एकटा बड़ा शौख लागल है दीदी कहै छी लुलुआ पर गोदोमे दादी कहै जे लुलुआ पर गोदबै छै ने करेजा पर तऽ किदनी मरै छै तऽ माय से भेंट होइ छै बड़ा शौख लागल से बुढ़बो मना कऽ देलकै बजर खसुआ की कहैया नहि गोदाबै लए ना जा किदनी उ सब करऽ से की होइ छै जा तऽ से गोदेबै कहै छै। अहाँ अपना हाथमे तऽ हुनका सबके की भऽ जेतै से पहिले कहू आँय? ससुर हम कहै छै एते गोर नार सुन्दर छै ओहिमे हाँ। करिया दाग लगबे बाकी दोनी गोदना दाग भेलैया कोनो जा दाग भेलै उ तऽ नटिनिया गोदना के पवित्र आशीर्वाद होइ होइ छै गोदना पवित्र होइ छै वएह बुझलियै? ने। आ ओहि से देह आदमी के हमहूँ सब नहि देखै छियै नहि गोदेने छियै ओहि से शुद्ध होइ छै लोक कहलियनि दीदी की आँय? हिन तऽ भौजाइ लगथिन तऽ हमर हाँ। घरवाला भेंट होतै ने अच्छा। तखन कहियथिन अच्छा ठीक खाली छै, हमर कहबै। घरो वाला हँ जे कहि देतै हाँ। तऽ बुढ़वा के बात रहि जेतै तऽ ई कोनो तऽ छेबे करे कोनो काज जे लोक करे है तऽ गार्जियन से सलाह नहि दे बिना है तऽ पुछले लोकके- कऽ लेबै केना? नहि बिना पुछले लेकिन हमरा टोला में जे औतै ने तऽ हम भेज एकटा देब। मन होइए दीदी बुझलियै? एकटा मन होइए जे चोरा के गोदा लै छियै बादमे जानबे करतै तऽ की भऽ जेतै हँ, लेकिन तैयो डर होइए कहियथिन आ कि कालू बुआ जेना के हाथ पकड़ता देखता तऽ हम की- वैसे तू चाय बना दे। हुनके नाम की कहै छै हमरा लिखवा नाम लेब बुझलियै कालुआ बुआ के नाम लिखवा लेब कोनो बात नहि छै। आइ हाथ फेर घर वाला के नाम लिखाबै छै हाथ पर तऽ लिखा लो ठीक छै आयब ठीक। बुझलियै जौन बन के देखले जौन बन ओकरा नहि बदला भेटल। चुकाइए लेबै बोरा काका हो अरे जौन खोज लए गेल छलै तोरे हम खोजे छलियै की अरे अंगूरी काकी नहि है हाँ हाँ ओकरा हम पैसा देने छलियै आ पैसा जब भी मांगे छै तऽ खेल खिलाबे है हमरा आँय कते दिन होल पाइ के तोरा ओ 6 महीना से ऊपर भऽ गेलै ओ आइ काल्हि गेल करे है आइ काल्हि आइ काल्हि के जब भी टाइम दै है आ जाइ छियै ओकरा घरे तऽ कभी नहिरा चलि जाइ है कभी बहिन हियाँ चलि जाइ है अभी रास्तामे मिललै टोकलियै तऽ कहै कि काला बिल्ली जाके टोकि देलक हँ आँय अरे इहो ओकरा कोनो बात है ओकरा गाँव में कोई पाइए नहीं दे है ओ तऽ हमरा की मालूम हमहूँ लेने छलियै ओकरासँ पैसा तऽ देलियै तऽ हमरोसँ मंगलके जब मजबूरी छलै तऽ दे देलियै आब हमरा की मालूम कि ई एहन खेलक्कर है आँय उ लै जाने है दे नहीं जाने है आ जे ओकरा से मांगले छै ओकरा से उल्टे झगड़ो कऽ ले उ। हाँ तऽ हम जे लेने छलियै तऽ एक माने हर दिन हमरा बेज्जत करै छलै तऽ हम तऽ दे देलियै अरे इहो तऽ कोनो आब- बात है आब तऽ तू गलती कऽ के बाद दऽ देलही ओकरा कोई दे नहीं गाँव में पैसा एक रुपया अभी नहीं देबो। मिललै रास्ता में टोकलियै तऽ कहै उनटले हमरे माने हमरे पर पंचायत बैठेतै ओ मतलब उल्टे चोरी उल्टा सीना जोड़ी मतलब उल्टे पाइयो ले हाँ, उल्टे तऽ ओहि तोरा लेल तऽ हम सबके कहलियै कालुओ भैया हैं? मिललै छल तऽ ओकरा कहलियै तऽ हम तोरो हम कहै छियै नहीं नहीं बात पंचायत बैठेबै हम अच्छा, जाइ छियै मुख तो हमरो बुला ली है पंचायत में उ तऽ एहि लेल आदमी तऽ तोरा सही नहीं है कहलियौ आँय हैं पूरा मुखिया सरपंच के सब पूरा गांव में पंचायत बैठेबै ओकरा हम ठीक है एहि बेर बदला चुकाइए लेकिन लेबै ओकरा आप बेर मौका पर याद रख ओकरा कभी भी जरूरी पड़े तो एक रुपया नहीं दिया ओकरा कोई एक बेर ना धक्का खाए है हाँ। हमरा मालूम नहीं छलै आब पूरा गांव में मालूम है हमरा हमरा मालूम नहीं अरे छलै ना। सबके ठेक ठेक के ठेक ठेक के पाए लबे है अलग फन्ना बीमार है चिन्ना बीमार है आ सिंगार पेटार लगबैत रह देखे, हरदम हाँ, ठोर रंगने हरदम डेली कान टाइम में। रहतो सज्जल धजल आ कहता कि हमरा ई है खाए है, लेल उ नहीं है है। कुछो नहीं है तो उ कुछ हाँ। ना उ खाली पाई देखावे कर्जा के लेल कर्जा उठबे है आ अपने देख के फैशन करे आ तूहे बताब तऽ हम कोन अभी हम पैसा हम अमीर छियै बिजनेस करै छियै कर्जा लगबै छियै खेती बाड़ी में हमरा पैसा के जरूरी है ओहे पैसा मंगलियै अरे आब तऽ दऽ देलियै ओकरा आब ओकरा से लेनाइ बड़ी मुश्किल है टफ है ओकरा से तऽ कथी तऽ ओहि लेल ने बुझलियै? तोरा सबके कहै छियौ कि हमरा पैसा दिला दऽ अच्छा ठीक छै जब ठीक है बोला काका, लिअ हमरा हाँ जाइ छियौ हम। ठीक है जो लेट हुए तऽ कामे छूट जाए अब पता फेर आइ बैठले रहे पड़तै जा ए भौजी सुनू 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 भने रस्ते में भेट गेली की भेल होते की है ठीक छी? हम तऽ बढ़िआँ छी, कामे पर अच्छा। गेल रही, नहि भेलै काम, वएह घुरि के जाइ छी घर। ओ हमहूँ गेल छलियै की कहै छै कामेसँ, बुझलियै? एना घरसँ के निकलै छै से तऽ पते है। नहि, एगो बात ध्यान आयल हमरा, कनि कोइ कानमे भरने रहै तऽ वएह ध्यान आबि गेलै। कोन बात याद आयल? ए भौजी, मतलब ककरो कर्जा लै छियै तऽ किए नहि दऽ दै छियै? एगो चीज कहू बौआ, ओ फुचका अहाँके कहने हैत? हाँ, सएह ने? हाँ, हाँ। एगो चीज कहू बौआ, समाजमे रहै छी तऽ सबके बेगरता सबके लागै छै। लागै। लागै छै ने? हमरा से 75 बेर ओ रुपैआ लेलकै आ 2-2 साल पर, 5-5 साल पर बौआ, बिना सूद के ब्याज के, बुझलियै? हमरा लऽ कऽ देलकै तऽ बड़ नीक। हम कहै लए गेलहुँ नहि ने गेलहुँ कहै लए जे फुचका हमर पाइ लेने छै? नहि, नहि। आँय, आ अखन जे ओकर हम लेने छियै, हमरा बहिनके शादी रहै तऽ ओहिमे की कहै छै नथ पुरैमे लेने रहियै पाइ, तऽ अखन तऽ बुझै छियै जे भैयोके काम छुटि गेल है। नहि नहि आ तऽ कहलहुँ पाइ गाड़ी नहि बात छै। देलियै, नहि देबै नहि देबै से जे एगो चीज सुनू, कहलियै हन। आब साँझ देखतै तखन टोकतै, आ रोडे पर टोकत, बुझलियै? नहि, ओकरो घरमे तबियत उबियत खराब, बुझलियै? बड़ा समस्या बतेलक, तऽ कहीं से है जोगाड़ कऽ के दियौ, बुझलियै? नहि तऽ ओ तऽ तेहन पर उतरल छथि कि भैया हो, हम पंचायती उंचायती बैठेबै, एना जाइ छै लोकके गोटियाबै लए, जोगाड़ करै लए, तऽ ई सब नीक बात नहि पंचायतीये है। सुनू ने, पंचायतीये बैसेतै तऽ पंच जे जे न्याय हेतै सएह ने कहतै यौ? ओहिमे तऽ सएह कहत कि आँय? पैसा दऽ दियौ। नहि, पैसा दऽ दियौ तऽ हेतै कि पंच की कहतै जे मने ई चमड़ा छीन लिअ पाइ दऽ दिअ, से नहि, कहतै लेकिन पंच? वएह गाड़ी बात, जेना ककरो कर्जा आँय? लेने छै, कनि नॉर्मले रहबै ने। तऽ नॉर्मल रहबै तब अहाँ हमरा जखन तखन जतऽ ततऽ टोकबै? कोन मन से कखन के जाइ छै, कोन मूड रहै छै, तऽ एगो नहि टाइमे रहै दऽ छै। दियौ कि बौआ से एखन पहिले नहि है, कहू जे ने। 1-2 महीना बाद मे देब, 6 महीना बाद देब। कहलियै, बुझलियै जे बौआ अहाँके हम 6 महीनामे पाइ किया, तभी काम नहि हुनका भेलै हन, काम हेतै महीना लगतै तब ने कतौसँ पाइ औतै यौ। हाँ, हमरा घरमे अभी भौजी, अपने 3 जाके रेगन बीतल छै बौआ, जाके ओकरा घर पर बुझलियै? जइयो, आँय? ओकरा माय बाप से बात करियो, आ नहि तऽ फेर पंचायती आर बैठा जायत, अहूँके दिक्कत होत, ओकरो दिक्कत होतै, आ जे सब बैठतै ओकरो काम काज छूटतै। तऽ काम काज सुनू, काम काज छूटतै तऽ ई पागल आदमी, एकरा सोचबाक चाही ने जे हम जे पाइ लेलियै तऽ ओ ककरो नहि कहलकै, आ जहिना लेलक तेनाहिते जाहि मनसँ ताहि मनसँ हमरा जेना तेना भेलै, 2 बेरके 4 बेरके हमरा लऽ कऽ देलकै, हम ककरो नहि जानऽ से देलियै। तऽ ई नहि ने आँय? कहै है ककरो। से पहिले से ई कहू, नहि तऽ आँय? आ पंचो नहि ने बुझत ई बात। तऽ पंच बुझत तऽ हम लोकके बैठेतै तऽ हम कहबै कि नहि हमरो कागज छै जे पाइ जे ई लेने रहै, हम लिख कऽ राखने रहियै। भौजी, ऐसे हमरो अच्छा घरमे होत कि पेपर जे छै। बेइज्जती जे होत, ऐसे बुझलियै? बढ़िया 2 महीना 3 महीना के टाइम लऽ लिअ, जाके ओकरा घर पर कहियो कि एना एना बात है जे अखन नहीं है, हम 2 महीना 3 महीना बाद आयब, बुझलियै? कनि घर जाइ छी, बौआ आर कानैत रहै है। बौआ यौ, कते बेर हम टाइम लेबै से पहिले कहू। एकरा हम कहि रहल छियै जे यौ नहि 6 महीना तऽ 4 महीना 5 महीनामे अहाँके हम पैसा दऽ देब, अहाँ हमरा रोज रोज नहि टोकू। आ हमरा ए अहाँ घर ई बात पर जाइ छी कहलियै तऽ छल? कहले नहि छलियै? केहन बात अहाँ करै छी? आ तकर बाद ओ बदमाशी करै छै, हमरा अखन के अखन दिअ पाइ। आब कहू, आब अहाँ रोड पर मिलल यऽ, कहबै पाइ देला तऽ पाइ राखै टेंशन छै? नहि है ना, ओकरा पैसा भी जोगाड़ कराबे नहि देबै तऽ कर्जा ओकरा खुद लै पड़तै, तऽ बुझलियै? टेंशन में तऽ हमहूँ छियै कि नहि, कि हम नहि छियै ठीक है टेंशन भौजी, में? तऽ जाउ, से पहिले हम कनि कहू। जाइ छी घर, बुझलियै? ठीक छै, जाउ, हमहूँ जाइ छी अपना काज। गे गोरकी पतर की सै दुलरी भई दुलरी सब गे, गे गोदना यार गोदबाइले न गे, गे गोरकी। कथी बेचै छियै? गे हिंग जाफर थोड़ी न बेचै छियै गे। गे गोरकी गे, तोरा ई गोरे गोरे बाँहि पर कतेक नीक लगतौ गे। गे सैयो जे तोहर मानतौ गे। गे गोदबाइले न गे। गोदना गोदै छियै? हाँ गे। हाँ गे। गे यार के नाम लिखा चाहे भतार के नाम लिखा, चाहे एमेली पड़ा चाहे चमेली पड़ा, या चाहे हौसली पड़ा चाहे मंगलसूत्र पड़ा, गे बाप जे रे पड़ेबे बाप। सब पारि देखियौ, देबो गे। अमेलिए चमेली पड़बै, बुझली? बड़ दिन से हम सोचै छलियै कि जे अहाँ भेंट होइती हमरा। एक दिन देखले रही अहाँके, लेकिन हम अपना घरवाला से नहि पूछने रही ताहि दुआरे। गे गोरकी गे, हम सब नहीं आबै छियै आब जल्दी गे, कियाकि आब लोक सब टेटू पर आबै छै न गे। गे यार सब मुर तक देखै छियै मौगी सबके चुप न पढ़बैत बेटा, रहै चुप छै। न। लेकिन जे गोदना वाली छी रे, जे शुद्ध घेराइ होइ छी हमर छै, बेटा। गोदना रे गोरका गे, तोहर बेटा तऽ नीके लागै छौ गे। कनि गोद दियौ ने। गे एते गोदेबही हाँ, कि घर में गोदेबही गे? एते गोद दियौ ने, अंगना में कहीं बुढ़बा चलि अथी तऽ दिक्कत भऽ जेतै हमर ससुर, हुनका ई सब कोई चीज बात पसन्द नहि छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं गे गोरकी, बैठ गे, कतौ गोदा लेकिन हम गोद देबो गे। बैठ बैठ बैठ। गोद दिअ। देखै छियै, हमर बच्चा रहबे नहि करै छै। चुप बेटा चुप। गे कोनो बात नहि छै, चल ने चॉकलेट कीन देबो, चल चॉकलेट कीन देब हम अपने बच्चा के। गे दूध धरा लही ना गे। ना पियै छै, की कहै छियै, की जाने गेलै की भऽ गेलै एकरा, नहि भऽ गेलै जे बोरे गोदना गोदा लै छै। चलै छी अंगना, बिस्कुट देबो। हम मौका देखै छी कि हम गोदना की भऽ गेलै हमर बच्चा के से नहि जान। गे गे बच्चा के नीक से खेलाही ना गे। मन खराब छै, की करियै? चुप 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 चुप। आब हमर सफल भेल। आ इहे खातिर तऽ हम घूमै छी गाँव गाँव गे।